सखी हो भैंसुरा के आदत खराब, घरवा में घुस जाला पी के शराब। डर लागे हमरा कैसे दी हम जवाब, हथवा में हमरा थमावेला गुलाब। हाय सखी हो भैंसुरा के आदत खराब, घरवा में घुस जाला पी के शराब। भैंसुरे दुआरे अपन सासुर छोड़ के हम नैहर में छी, किया कि हमर भैंसुर के आदत बड खराब, बड खराब आदत। घर में बिना कहले घुसाइत रहै छल, हम बिना कहले। की करू, रहते अपन मर्दा अपन भैया के लऽ कऽ, हमरा कोन मतलब आबै से। अपन ओते ईंटा पथै छियै तऽ ईंटा फैक्ट्री में काम करै छियै, ओते रहै छी। नहि रहबे सासुर में, नहि हमरा घर में घुसत बिना कहले, नहि घुसत। की करू, जो ओते अपन कमाइ छी खाइ छी ओते रहै छी, नहि मतलब घरवला से हमरा नहि मतलब। ये फफी दाई के भौजी। हाँ। की बात है, अहाँ काज पर नहीं एलियै आइ? आइ नहीं एलियै काज पर, जे कनी हम और दोसर नहि जगह चलि गेल और छलियै। सजल धजल छी की? अरे आ, वएह कोन ने कहै बात? छी, सजल धजल छियै जे कनी चलि गेल छलियै हम दोसरा जगह। कतऽ, किया, कोन काज सँ? अरे हमर बहिन के जे छै ने, हाँ। घर देखी छलै आयल, ताहि चलते हम ए, हाँ, बहिन के घर देखी? हाँ। बुझ हमरा की पता, काल्हि कहने तो ने रहियै तऽ केना हमरा पता चलतै? अरे एक हम चलै कहली की? कि बड़ी गीत गाबै छलियै, ससुरारि के याद करै छलियै, की बात? की करू, बस यादे में है ससुराल, ऐसे ज्यादा कुछो नहीं। हाँ? हाँ। से किया? से किया? आँय? जे घर में ओहन भैंसुर हमर रहत, ताहि घर में जाके हम रहब ग, नहीं रहे के हमरा ओहि घर में। तानी की रहब हम। यहाँ नहीं रहै छियै सासुर में? नहीं, हम यहाँ चलती है। बड़ी छिछोरा वाला आदत यहाँ के। छिछोरा, महा छिछोरा है भैंसुर के। ई किरदानी के भावो के घर में घुस जेते, वो बिना कहले दारू तारी पी के। आँय? तेहन खैर छोड़ू सब बात। कहली की? पेठिया छै आइ लागल, चलू ने, कचरी बड़ी गरम गरम बड़ी नीक लागैत रहै छै पेठिया पर। पेठिया? हाँ। लेकिन की कहियो भौजी, हम तऽ काज पर छी, तऽ काज छोड़ के तऽ जा नहीं सकै छी, अरे मालिक की बजथिन। किया बजतै, हुनका कहि देबै। आ कहलहुँ कि की? बड़ मजा आयत, आर हरियर सब्जियो सब मिलै छै ओतऽ पर, चलू ने। हम बाबू अकेला हमरा नहि नीक लागैत रहै। बाबू जाके साँझ में लऽ एतै भौजी, हम काज पर छी। हाँ। आ चलती तऽ कते नीक लगतै। ईटा पाथे हो भैया। हाँ। लेकिन मजाक कर छै, साथे दुनू रहब। कहिया कते दिन से काज करत अहाँके पता नहीं है। ओ की भऽ जेतै, कनी दिन ना छुट्टी आधा बेला तऽ कहि देलियै काम, आधा बेल के छुट्टी लऽ लिअ, चलू ने दुनू गोरा घूम के आयब। घूम कऽ? बालू उड़ै छै, हवा बड्ड छै आइ तेज। मजा आबै काज मौसम करे में। सुहाना छै आइ, चलू ने। हाँ सोहाना अहाँके खातिर, अहाँके सिया घर पर ताहि दुआरे, हमरा खातिर कुछो नहीं, बुझलऽ? हाँ। अच्छा हम बैसै छी, जल्दी जल्दी पाटि लिअ ने। जल्दी जल्दी पाछो दू, हमरा आते छी हो तऽ साँझ में अगर रुकब तऽ हम चलब, बुझलऽ? हाँ, साँझ के अगर सवेरे छुट्टी लऽ लेबै। हाँ। आ होत तऽ हम चलब, ठीक? कनी देर रुकू अहाँ। चलू ने, आइ के ड्यूटी अहाँ ज्यादा कऽ लिअ, ज्यादा कमा लेब। तऽ की भेलै तऽ आँय? अरे देखै कहाँ छियै? जी, देखिए देखिए, आय कहाँ कहाँ नहीं आपको खोजे, लेकिन आप इधर आके ईटा पार रही है। अहाँ? हाँ, अहाँ हम किया आए अयलहुँ? हैं। किया अयलहुँ हँ? रहि दिन अपन भाई के लऽ कऽ कैला अयलहुँ अहाँ? अरे देखिए देखिए, इधर सुनिए सुनिए। कथी सुनी? अरे कथी जो सुनी? हुआ हमरा अहाँ सो से हुआ। बात नहीं करते, भाग। बेसी बुझाइ मन से अहाँके बेसी। हे, हे, हे। हाँ हमरा हाँ। पीछे नहीं आओ, जाओ अहाँ अपन भाई लग में जाओ, ओते रहो। बेसी दिमाग खराब कनी होय। समझाइयो ना यहाँ अपने अरे से। चलू ने, समझेबै केना? अहाँके जे भाय यऽ एहन छिछोरापन वाला आदत रखते तऽ अहाँ किया नहि समझाबै छियै? अरे वो गलती से अरे अब वही से मिस्टेक हो कोनो गया मतलब था। नहीं एकरा। अगर ई टाइट रहती तो हमरा घर में हिम्मत है हमर भैंसुर के कि हमरा घर में घुस सही जेतै? बात कहलियै। एकर कोनो अथी नहीं के। आइयो उ देवर छै जेकरा अड़हुल के आ गुलाब थमाबै छै। हाँ। अरे भैंसुर छै ओहिसँ भी तऽ एक कोस फटकिए दूर भऽ कऽ अरे भैंसुर से लोक देखिए रहै छै। भौजी, अरे जो हो गया सो हो गया, अब तो बात के बिसर जाना चाहिए ना जी। ओ, बात के बिसर जा। तो हम नहीं थे इसीलिए आए। अब भैया के बारे में तो सबका जानकारी ये है सब। अरे भैया पी खा के आता है तो कुछ नहीं पिए देखता। है तो वो अपना घर में रहो, अपना घर में अपना घर वाले जाओ, हमरा लग कैला हेतै उ? भावा हम पर बो- एना नजर आ नहीं, फेरै छौ। हम बहु हिनकर के कर भ्या के कनी एतबे कहि दो हमरा। अरे से तो हमरे बहू है, लेकिन हम कहाँ कह रही हैं कि हमारा भैया। अहाँ के बहू छी तऽ अहाँ किया नहि हमरा ख्याल रखै छी? किया अपन भाई के दबाई नहि छी अहाँ? फट आप जो नहिरा में आके ईटा पाथती है, ये बहुत निक काज है नहीं? पाथबै। हमर भाई एगो छोटा मोटा गलती कर दिया तो उसको देने है आप। अरे तो उ गलती भेला, ई तो अपना मेहनत से कमा रहा, एमे थोड़े ना कोनो गलत। ये भौजी हाँ। कहा ना, छोटा मोटा गलती करके अगर भाई बुझलिए, ओही दुआरे ने कुछो कहो अपन भैया के, इएह दुआरे ताहि दुआरे ये भौजी ये एकदम सैल ये ये आइ कनी तो हे, छोड़त नहीं हे, अहाँ के सेहो सोच सरोजनी लिअ। जी, हे हे, कनी अपने समझाइयो ना। चलू ना। समझाइयो ना, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै। फोफी ये कथी कहै छी हमरा? केना करे हे देखियौ, देखियौ हमरा झिझिरी एना पटिया किया भागै छी? अरे मेहमान जी एलखिन आ गलती उ मान रहलै हन तऽ कथी लए अहाँ सुनू ने। देखू हम अपना भाई के तरफ से हम ही गलती मानै छी। देखियौ कान देखै छी पकड़ै कच कोइटा उठा के मारब ना कपार फूट जाय, चल अपन भाई लंग में। छी। हाँ। एते तावा जकाँ नहि गरमा। कैला नहीं गरम हो? अरे कैला नहीं? कते दिन यहाँ नैहरा में ईंटा पातबै अहें कहियौ तऽ? भरि जिंदगी ओतै भट्ठा में कमेबै खेबै, अपन नैहर में आराम से रहबै। अहाँ के भाई के झेलऽ नहीं जाओ हम। आ से के छोड़ि देबै तऽ? हाँ छोड़ि देबै। अब भैया हमर गलती कहिए देलकै, हम कहलियै पूरा बात कहलियै बुझलियै, लेकिन ओ पी खा के ओ अहाँके गुलाब हाथ में थमा देलक। ओ पीला के पी बाद खा तऽ के बुझबे करै भैंसुर। छै ककरा घर में घुसै तऽ ओ ककरो पता नहि चले। आँय। एना केना केकरो घर में घुस जेतै? उ भी भाबो के घर में घुसतै। अहाँ अपना भाई के तरफदारी लऽ रहलियै हन। से कहियौ ना कनी, कहियौ ना से। हम अपना भैया के कहलियै सबटा बात बुझलियै भौजी, लेकिन कहलकै कि बौआ गलती भऽ गेलौ, आब हम एहन गलती नहि करबो। आ ओकरा चलते की केलियै से पता यऽ अहाँ सबके? गलती मानला? हाँ। नहीं विश्वास करब हम। अरे मानला? नहीं विश्वास करब हम। अरे ओतबे अगर नहि। एतबे गलती मान ले अहाँ के भैया हाँ। तो फोन क के बजाओ आ हाँ। कहियो अत आइते हमर प्यार हाँ। पकड़ के हमरा से माफी दूध के मांगते दूध, तब पानी जाके के पानी जेबै। भऽ जेतै। ठीक। ओने ओना नहीं जाय वाली छी हम। अहाँ जब चाहे छियै हमर भैया एतै अहाँके गलती मानतै हाँ। अहाँ लग आबि के हाँ। तऽ ठीक छै, हम फोन करै छी अखने, जल्दी अखने से हम फोन भैया के लगाउ। हम बतबै छी, बजाबै छी। रुकि जाउ। बजाओ, देखै छी हम केना गलती मानू के कहाँ ई 50 90। हाँ। बुझियो। हेलो। हेलो भैया। हाँ हाँ बौआ। अरे कहाँ है? अभी तो हम दोसर जगह छो बौआ, चौक पर। अरे कतौ रहे, लेकिन जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा सासुर आइए ता। कोन जरूरत भऽ गेलै? अरे ईंटा भट्टा रहे वहाँ पे आइए, कोनो जरूरी रहेगा हम यहाँ पे बताएंगे आपको, आइए जितना जल्दी हो। ठीक है हम आ रहे हैं। जल्दी आइए, ईंटा भट्टा पर आना है। कहाँ आना है? ईंटा भट्टा पर। हाँ ओते हम है। ठीक है रखती है, रखती है। हाँ ये काल काल के आबै छी। आबै छी। आबै छै ना तऽ आबे दियौ, फैसला जा तक नहि हैत ता ये तक देखियौ, छोटी ये। दाइ नहि जेथिन। अहाँ सबके नहि विश्वास होइत हैत हमरा पर, हिनके चलते हम अपना भैयारी से खूब बड़का बड़की झगड़ा किया। अच्छा। हाँ। हमरा नहीं विश्वास होइया। आ जहाँ एक ठन रहते थे चूल्हा एक ठन जरता था, ये जैसे कि चूल्हा हो गया। हाँ। आ एक गो चूल्हा पर सब गोरा के खाना बनता था। हाँ। वहाँ पे हम दू गो कर दिए, दू गो कर दिए, एगो अपन भैया जरा के खाएगी आ एगो अपने हम दोनों बहु जरा के खाएगी। जरा के खाएगी, आ जरा के बीच खाएगा में जो कथी देखती छै? हैं बीच में हाँ। टाट घेर दिया है। उ चीर फाड़ना यहाँ बंद करू, बंद करू। सही में भरि दिन बाबू अपना क्रिया, चीर फाड़त रहै छी। बाबू क्रिया हम टाट लगा दिए हैं। टाट लगा हाँ। दिए हैं। चश्मा निकाल कर बात कीजिए ना तो। आ लीजिए लीजिए। एक साल मार दूसरा छोरू को पटाने के लिए। वन बात नहीं है। देखो ना छिया, एकरा कोनो मतलब नहीं है हमरा से। सही बात कह कोनो रहल मतलब ये। नहीं, तोरे का अरे घर में अहाँके खेदा बीबी जे छै ओतऽ से तंग आबि कऽ भैंसुर सहित चलि एलै हन आ तहन बेचारी हारि दारि कऽ अहाँके सरस की बौआ की भेलौ? आ भैया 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 आबि गेल, भैया आबि गेल। ये, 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 जा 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 जा। मार दे कपार फोड़ दे, कपार फोड़ दे पहिले हमरा। फोपी। की देलू कनिया से मारै छियै? भैंसुर लागल, पहिले मुँह झाँप, पहिले मुँह झाँप। ये भैंसुर तकले मुँह झाँपू हम, कला मुँह झाँपू? तखन एकरा लाज नहि भेलै जखन हमरा गुलाब के फूल दिलाइले घर में दारू पी कऽ तऽ? कहानी। आ हम लाज करू? तोरे कारण, तोरे कारण आइ हमर परिवार टूट रहल है। उ तऽ साँझ में न देले गुलाब के फूल। किया देबहक तू गुलाब के फूल? शरम ओकर नहि होइ छै से नहि हिनका। हेतै बला गुलाब के फूल। भाबो आके के ताकू। गुलाब के फूल थमाबै छै। अरे से भाबो कहियौ ना। भैंसुर के रिश्ता एहन छै जे दूर हटि के रहै छै। उ तऽ हम पूजा करे ला देलियै हन। पूजा करे ला? हाँ। बुझिए सुनलियै आब गप भैया के? अरे तऽ पूजा करला कहाँ कहलकै कि पूजा करू कनिया लो? है तऽ कहै के चाही ने तोरा तखन से पूजा करे ला देलू कनिया। ने से हम पूजा वाला गप नहीं कहलियै हन। अरे यहाँ तऽ गलती में पकड़ा गेलै। अहाँ जे फूल देलियै, अहाँ जे कहि दितियै पूजा करब, अहाँ पूजा के नाम नहीं कहलियै आ उ जे छै किछु और समझ लेलकै। की फोफी दाइ? अरे तऽ दारू पी के फूल लाबि कऽ देतै? सही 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 बात, दारू पी के तू किया देबहक गुलाब के फूल? दारू पिए नहीं पीने नहीं रहल जाइ छै, तें कनि पी लेना चाही। भैया कहलिया जे भेलै से भेलै, अब हमरा कनिया के कहक से अपना घर जेतै, गलती मान ला तू। हम मान लेबै गलती? हाँ मान लहक, कहक गलती अरे भऽ गेल। गलती के किनो तऽ गलती केना नहि मानथिन? गलती माफी हिनका मांग। माने माने माफी पड़तौ। मांग कनिया, गलती भेल हमरा से, जे भेल से माफ कर। आइ के बाद फेर हमरा घर में घुसतन दारू पी कऽ? नहीं आब नहीं हम हमरा कुछो कहथिन? नहीं नहीं हम के छी हिनकर? भाबो लगबै। भाबो छियै ना? हाँ। तऽ हमरा से एक लगा हरदम दूर हट करथिन। रभक ना। हाँ, रहबै। हाँ। आ फूलो जे अगर दै के हेतन हाँ, तऽ बोल के देथिन कि लिअ कनिया पूजा करब, एना नहि देबै नहि आ तऽ वो कहतन तोरा हाथ में नहीं थमावे के ह। किछु और ओ समझ जे- लेतन। जेना कि चौकी भेलै तऽ तू अतऽ रहभक आ चौकी पर राखि दिया कनिया फूल राखि दिया। हाँ। अहाँ लऽ जाओ पूजा कर। भैंसो ना छथिन। हाँ, हइटे के एक लगा रहे के हा तोरा, बुझला? हाँ। एते हम नहि बुझै छलियै, तें हाथ के धरा देने छलियै। मोचदारी भ पैघ गेला, तकर बाद कहै छै अरे ये छोटा सा गलती के कारण कते बड़का दरार पड़ गेल छै से अहाँ बुझलियै? भैया के खेत आइ भैया के कारण ना हमर परिवार टूटे छै। कहू तऽ, आ हम कहै छलियै कि हमर फोफी दाई के गलती छै। आब कहलहुँ चलू ने चलू कनिया। अपना घर चलू। आब तऽ गलती मानि लेलहुँ, आब कथी जे भेलै से आब जे भेलै। छै ने बात गलती बिसरि मानि जा। लेलकै। गलती तऽ हरेक इंसान से होइ छै, लेकिन गलती करे वाला से बड़ा होइ छै जे माफ कऽ दै छै। माफ कऽ दियौ आर जाउ अपन घर दुआर जे छै, कखनो नहि अपन घर दुआर छोड़ी आदमी। ठीक छै भौजी, आब जाइ छै, चलि जेबै तऽ हाँ। जब आयल छथिन तऽ चलि जेबै हिनका साथे। चलू, ठीक छै। चलू, हम तऽ कहै छी कहलहुँ ने भात आय। आइ बेर रहू ने पटी पेटिया घूमे ला चलो, मुरही कचरी खा लेब तऽ हो जाए। ओ आन बात नहि है कना, हम रास्ते में हिनका खिया देबै हम। चल चल। अरे आओ। आय, केम्हर जाइ छी? आय? केम्हर जाइ छी? अरे केम्हर जाइ छी कि घर जेबै ना, हाथ गोर धोबै, साड़ी ताड़ी बदलबै तब ना जेबै, केना से चलि जाउ? ओ से बात छै। हम चलै छी। हाँ तऽ चलू चलू भैया, तू पाछिए पाछिए रहिया हमरा। पाछिए आबै छी। हाँ, देह में नहीं भिड़िया कनिया के। ठीक छै।